नमस्कार, हम छी ललिया। जँ अहाँके हमर वीडियो देखबाके हैत नीक नीक तऽ आशीष मिश्रा यूट्यूब चैनलके शेयर करब, सब्सक्राइब करब, लाइक करब आ बेल आइकन तऽ दबेबे करब बिना पूछने। और हाँ, एतबे नहि, आशीष मिश्रा से हमर सबके पेज एकटा चलै छै, फेसबुक पेज, ओहि पर भी अहाँ सब दया दृष्टि बनेने रहब। हम तोला से बहुत प्यार चले तू, हम तोला लेल अपना घर द्वार थप तोल देलियो और तोल थाते तोल ढल में तल देबो। चलो ना, तोरा से बहुत प्यार करे केने हो तोल ढल एने छे, चलो ना एने एने। हां चलो ना। अरे बाप से तोल बाप तत्ते पैसा वाला हो ना। हमर बाबू मास्टर छले। हां बुझलिए। हां हां हां, खूब सुंदर घर बनेने छे, बहुते जमीन आर छे हमरा बाबू के। ते द्वाले तो तोला हम पिया कर लो। चलो ते नहीं दे दे। सुनू ना, हमर बाबूजी छथिन। हां ठीक छै, अहाँ जेबै ऊपर तऽ प्रणाम कर लेबै। अच्छा ठीक छै। सुनू ना, हम अपना बाबू से बाबूजी से बिना पूछल शादी केलहुँ हन अहाँ से, तब अगर गोसैथिन आर हमर बाबूजी तऽ अहाँ नहि किछु कहबै उल्टा सीधा। ना ना, तू नहीं कहबो, तू नहीं। ठीक छै, चल चल। पहले तू दो ला ले, हम ना ले। गोर लागै छी बाबूजी। गोर लागै छी बाबूजी। अरे बाप रे बाप, ई की भेलै? कन्या कन्या, दौड़ू, जुलुम भऽ गेलै। कन्या की जुलुम भऽ गेल, दौड़ू दौड़ू। पानि पीथी। हैया देखू ई कुलक्षणी की कऽ के आयल, देखू हैया। इते भौजी है। गोर लागै छी भौजी। भौजी गोर लागै छी। मां गे रे कोरी बा कोन छे तोरे बाबू, ई है बचल छलैया। हां देखियो, ई हमरा कतौ के नहीं रह देलक, हमर इज्जत के भी मिट्टी में मिला के धर लगी। कोन चीज के कमी भेलौ? हां, जे बाप के पगड़ी उछाल के चलि एलिया ना त पगड़ी पिन के एलिया। रे तू के छे रे? देखो त पगड़ी ने बता सब बियाह हो के चलि बताओ। बियाह कर बजबे नहीं कर, इतना ठाम हम बियाह हेले। अहाँ के तोतले सूझल, नीक कोनो नहीं सूझल। आ से किया हम अहाँ के मां नहीं या त भौजाई या ना बाप या ना, बियाह त कहिए देत कतौ न कतौ। भौजी जते आबै छले घटक हमरा देखै ला, दहेज मांगे छले त बाबूजी के मुंह से एके गो बात सुनै छलियन। हरदम कहै छलखिन बाबूजी पैसा नहीं छै, हमरा पैसा नहीं छै। आई हमरा 28 29 साल के उम्र भ गेलै। बेटी के बाप के कहियो पैसा भेलै या बेटी के देवे के कोनो और अंत रहै छै? हां, जे बाप कहि दे त कोबरा से तू बियाह क के चलि एली। हम बिना पैसा के बियाह कर ले। हां, बिना पैसा के रे तू त मंगनी में महंग छै। ई बकलेल बता सब बियाह क के चलि एले तू। हां बाबूजी, अब हमरा नसीब में बकलेले बता रहे। आखिर जेहन भी छै, बौक छै, बता छै, आगल छै, पागल छै, जे कुछ भी छै, अब हमर पति हमर देवता छी। जो ना देवता के अगरबत्ती लेके खो नाठी लेके पूजिए उमरे सामने रास्ता पकड़ के चल जो। ए घर में तोरा लेल जगह नहीं छौ। आई देवता के घर द्वार छौ कि नहीं छौ? घर द्वार त छै, गेल रही एकरा घरे, लेकिन ई बिछौना पर मुइत दै छै न, वाला भगा देलकै हमरा सब। गे छुला छन त ई अपना घर में बिछौना पर मुतै छै त हमरा घर में बिछौना पर मुतबा वाला ले ली एकरा। नहीं त हम बेसी दिन नहीं रहबो त बस 5 10 20 साल में चल जाए। अपना घर महका के हमर घर महकावे। बाबू सुनथु ना, ई कथि कहै छै? बाबू हम बेसी दिन नहीं रहबो, बस 5 10 20 साल लगे फिर चल जेबो। एक दिन नहीं रह देबो घर में, 5 मिनट नहीं रह देबो। त निकल भौजी, रह दी ना। हिस्सा ले लिए त हमर दियादनी छै तू। नहीं कुछो नहीं ले भौजी, सीढ़ी वाला घर दो। चल चल निकल निकल त से। हम एता के पीछा में मुतबे त तोरा सामने मोटका बेल घर में। तू एता जे हमरा घर में बिछौना पर मुतबे, जो न अपना ओता बिछौना पर हम करिया थाप कर दे। तोर कनिया धोतो जेहन खैले हते ने न पाबे। देखि ना बा घर मुतना से लोके धिया पुता कोरा में मुतै छी बिछौना पर, सा मुततो कोरा में आ बिछौना पर। जो तोरा एको त सामने करे पड़े, हम साफ कर देबो। हम तनिया साफ कर देबो। हम अपना बाल बच्चा ला त नौकर चाकर रख ले छी, ओकर मुंह तक मुंह साफ करला, तोहर मुंह मुंह हम साफ कर। देखो तो तनिया हमरा कनिया भगावे करा, भगावे करा हमरा सामने। जो ना बाबूजी एते लेबो, हमरा सामने से हटावे करा। ए लखे निकाली बौका के। भौजी ले लियो ना। कोई ना छी ना। जो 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 गांव में ककरो मालूम नहीं पड़े के चाही कि बकलरवा से हम बियाह के लिए कह लिया, बाद में लोग जानते त हम समझ लेब। जा बेसी दिन नहीं रहबो, बस 5 10 साल लगे। 5 10 साल 5 मिनट नहीं 5 मिनट नहीं रहबो। जो एठ में जो जो जा नहीं ले देबे। चल चल तू टेंशन ना लियो। हाँ हम तोला से बियाह कर लेना, तोला खातिर एकटा बढ़िया गाड़ी किन लेबो, दोनों दिन मेहनत करके खेबो ओते बाले में लेबो। जो जो हट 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 तलू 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 तलू। उ त गेलै बाबूजी, लेकिन एकटा गप कहिए, कोनो बेटी वाला के ना बेटी के सामने ई नहीं कह के चाही कि हम गरीब छी, हमरा औकात नहीं है बेटी के बियाह करे के। कयो गो बेटी रहे तो कोनो बेटी के बाप के माय के ई शब्द मुंह से निकाल ही के नहीं चाही कि हमरा औकात नहीं है बियाह करे के। भऽ सकै छै काल्हि होके उ बेटी उल्टा सुल्टा जवाबो हिनका दऽ सकै छै कि औकात नहीं रहो तो जन्मे नहीं किया। सही बात, औकात नहीं रह तो हमरा रखले किया, नून चटा के मार देने रहते। तब हम जे कहनो से हमरो भगवान बेटा नहीं देने छथि, 3 गो बेटिए देने छथि, लेकिन हम ओकरा तीनों बेटी के सामने कहियो नहीं कहबै कि हमर औकात नहीं है। ओकरा नसीब में जे होतै से भेटबे करतै, जेहन लिखल होतै घर दुआर चाहे ओकरा घर बर तेहन भेटबे करतै, लेकिन कहियो मुँह नहीं खोलबै कि हमर औकात नहीं है, चाहे हमर घरवाला नहीं खोलथिन कि हमर औकात नहीं है तोहर बियाह करके। हिन जे बोललन ना ओकर बड़का फल हिनका भेटलै ना, लेकिन आइ के बाद एहन गलती कहियो नहीं जीवन में करियथिन आ हमहूँ नहीं करब। सही बात, आ ककरो एहन नहीं करके चाही। नहीं आब नहीं बाजबै हम बात। हे रुकू रुकू यो जाय कतऽ छियै ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहे छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है तो अखने आशीष मिश्रा यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू, ताकि हमर सबके कोनो भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके। बाय।